ओम विजयाय नमः। ओम भीमाय नमः। ओम देवदेवाय नमः। ओम भवोद्भवाय नमः। ओम कपालीशाय नमः। पहिले दूसरा चढ़ा हुआ है बच्चा। एक मिनट। ओ देखो। सबगोटाके प्रणाम करै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। अपन टीमके संगे हमसब आबि गेल छी मिथिला समाचारके टीम। जेना हमसब पिछला मंडे के कहने रहौं जे हर शिवराति हर महापर्व से पहिने हमरा सबके रवि प्लस सोम स्पेशल एपिसोड रहत जे कोनो एहन मंदिर जाय जिलाके अंदरमे, मिथिलांचलके अंदरमे, जतऽ शक्तिपीठ भेलै, उच्चैठ छथिन, भद्रकाली, हमरा सबके भऽ गेलै रिपोर्टिंग। और पिछला सोमके हमसब गेल रहौं भवानीपुर और संडे के गेल रहौं हमसब बाबा पारसमणिनाथ रहुआ संग्राम। अखन जे हमरा सबके स्थानीय मौजूदगी छै श्री श्री 108 एकादश रुद्र रुद्र मंदिर, जे कि अहाँके जी श्री 1108। अच्छा, श्री श्री 1108 एकादश रुद्र महादेव स्थान, मंगरौनी कुट्टी, मधुबनी। ई हमरा सबके मौजूदगी छै अपन टीम के संगे। और एक पर लिखल छै स्थापित कर्ता स्वर्गीय पंडित मुनीश्वर झा तांत्रिक, प्रथम पुजारी स्वर्गीय जयनारायण झा एवं स्वर्गीय शिव नारायण झा, सेवक बाबा आत्माराम अति श्रीमती भुवनेश्वर देवी। मोबाइल नंबर छै। तऽ हमर टीम किछु बात करथिन और हमसब बहुत किछु देर पहिने आयल रहौं। जेनाकि हमरा सबके लोकेशन देख रहल छियै, एहिठमा रहथिन पुजारी जी संजीव झा जी, हुनकर लगे 21/6/2023 के भऽ गेलनि। तऽ अखन जे वर्तमानमे छथिन सर, अहाँके पूजा पद्धति अहीं देखै छियै। की नाम भेलै अपने? राजेश कुमार झा। राजेश कुमार झा। घर कतऽ भेलै? मंगरौनी घरे। मतलब मंगरौनी घरे यऽ। तऽ हमर सबके मिथिला समाचारके टीम, हमर सबके संकल्प रहै छै, शिवराति सर पर शिवराति छै, प्लस बाबाके कृपासँ तऽ एहि शिवराति 2024 के की तैयारी कब अहाँ सबके रहै छै स्पेशल शिवराति दिना? आम पब्लिक लए होइ छै 2 बजे, मने 4 बजे भोरसँ लऽ कऽ जी जी आ 4 बजे साँझ तक जे छै से हिनकर आम पब्लिकके लेल पूजा। पूजा ओपन रहै छै गेट पर? ओना 2 बजेसँ अभिषेक शुरू होइ छनि महादेव, तकर बाद 4 बजे तक हेतनि अभिषेक आ 4 बजेसँ 6 बजेके बीचमे होइ छै पहिल पूजा। भरि राति ओहि दिन पूजा होइ छै, चारू पहर पूजा होइ छनि महादेव। पूजन पहिल पहिल दिन भेल पंचोपचार पूजन, श्रृंगार, आरती। आरतीके बाद से फेर और ई हम कहब जे एतुका मंदिर के उपलब्धि तऽ हमरा सबके पता यऽ केना भेलखिन, तऽ ओहि पर चाहब जे एक लाइन कहि दियौ जे केना, मतलब जेनाकि पारसमणि धाम के या उगना जी के किछु ने किछु बैकग्राउंड रहै छनि जे एहि दुआरे उगना महादेव फेमस छथिन, एहिठमा भद्रकाली छथिन, कोइलख या फेर उच्चैठ भगवती। तऽ एतुका और नहीं रहल सवाल। तऽ एतुका हम ई कहब जे अहाँके एकादश रुद्र कहियासँ उत्पत्ति कहि सकै छियै, स्थापना कहि सकै छियै, प्लस एतुका जे वर्तमान भविष्य पर हम नहि कहब, लेकिन जे बीतले हैं, जे बैकग्राउंड अहूँ सब, कियाकि पुजारी छी तऽ अहाँ सबके बेसी नॉलेज हैत, हमर जे भी मिथिलाके समाचारके छथि ओहो सब व्यूअर सब बुझता जे आखिर एकादश रुद्रके उत्पत्ति कते ईस्वी पहिने या की एहि जगह पर हिनकर स्थापना 1953 ईस्वी में भेल। 1953 53 ईस्वी में तांत्रिक मुनीश्वर बाबा द्वारा एहि जगह पर स्थापित भेल। अच्छा। आ एहि अंदर के छै 3 अजूबा। जी जी। जे 11टा महादेव छथिन, 11टा शरीर रूप महादेव धारण केने। अच्छा। जाहिमे सबके नाम छनि, वर्णन छनि। एहि जगह पर अहाँके 2-2 टा शंकराचार्य आयल छथि। जयेंद्र सरस्वती निश्चलानंद बजला जे ये अध्यात्म का सुप्रीम कोर्ट विश्व भ्रमण किया, लेकिन इस स्वरूप का दर्शन हमें कहीं प्राप्त नहीं। एकादश रुद्र के अलग अलग मंदिर में दर्शन छै, एक लाइन में 11 के दर्शन छै, लेकिन एक गोलाकार में सर्प आकार तंत्रोक्त विधि से स्थापित एकादश रुद्र के दर्शन पूरे दुनिया में एहिठाम टा। आ कहलहुँ हेँ जे एहि अंदर के छै 3 अजूबा। 1953 में हिनकर स्थापना भेल छै। आ 2000 ईस्वीसँ वर्तमान तक जे महादेवके जे रूप छै ओ रूप एहिमे प्रकट भऽ रहल छै। इएह जे चीज ने आइ तक कोनो ज्योतिर्लिंगमे भेलैए ने कोनो शिवलिंगमे भेलैए, ई एकादश रुद्रमे भऽ रहल छै। इएह देखै लए देश विदेशसँ लोक अबै छै, ई चीज करै देखै एखनो हम अहाँके एक दूटा देखा देब। सब छै जे एहिठाम जे पंचाक्षर मंत्र छै ओम नमः शिवाय, ओ मंत्र एहि जगह पर आबि कऽ बदलि जाय। अच्छा। एहिठाम जे अपन ओम नमः शिवाय के जाप करै छै लोक, एकटा शिव के नाम अबै छै, जे शिव एहि जगह पर 2 नंबर में छथिन आ 10टा महादेव छुटि जाइ छथिन, तैं एहिठाम पंचाक्षर 11 अक्षर में बदलि जाइ छै। ओम नमः शिवाय ओहि समय ओम एकादश रुद्राय, ओम नमः शिवाय ओम एकादश रुद्राय। 100 बेर ओम नमः शिवाय के जाप कयलासँ 100 जाप के फल होइ छै। अगर 100 बेर ओम नमः शिवाय ओम एकादश रुद्राय के जाप कयलासँ 1200 जाप के फल। यदि 100 बेर अहाँ ओम नमः शिवाय ओम एकादश रुद्राय कहै छी तऽ 1200 जे अहाँ नॉर्मल जे ओम नमः शिवाय करै छियै ओहिमे फल भेटै छै। एहिठाम आओर बहुत चीज छै देखऽवला एहन अजूबा जे देश विदेशसँ लोक अबै छै। एकादश रुद्र भेलथि, एहिठाम बगलमे छथिन विष्णु दरबार, विष्णु भगवानके एहिमे सब रूप छनि। भैरव मंदिर ओ सामने भैरव मंदिर। हाँ, अपन टीम के कहबनि अहाँ याठमा से भैरव मंदिर के लोकेशन सेहो लऽ लेब। और सामने भैरव मंदिर के स्थापना वएह आसपास है। अच्छा। ओहिठाम से बहुत चीज एहन देखऽवला जे हमसब देखलियै। हम एखन अहाँके वर्णन कहिए लेलहुँ। एक दूटा शिवलिंगोमे जे परिवर्तन भेल। अच्छा, अपने आप शिवलिंग में परिवर्तन। हाँ, 2000 ईस्वी वर्तमान तक जे महादेव के जे रूप छै ओ रूप ओहिमे प्रकट भऽ रहल छै स्वतः। जे अगर अहाँके इच्छा हैत एक दूटामे एखन हम देखा दै छी, नहि तऽ एक दिन आयल कहियो एहिठाम 10 मिनटके समय लऽ कऽ तऽ हम एहिठाम ओहि सङ्गे सङ्गे आओरो बहुत चीज देखायब कहब, लेकिन ओहिके लेल एक दिन समय लऽ कऽ। ठीक छै। सोम दिनके होइ छै विशेष श्रृंगार पूजन। जी जी। एहन रुद्राभिषेक षोडशोपचार पूजन एहन पूजनो कतहु नहि होइ छै जे एहिठाम होइ छै। ओ कहलासँ नहि हैत, जाबत तक अपना नजरिसँ नहि देखबै। ओ सब देखै लए सोमके आयल तऽ आम पब्लिक लए होइ छै 4 बजे, जाहिमे 4 बजे अयलासँ भक्तके फायदा की होइ छै जे 4 से 5 के बीचमे होइ छनि हिनकर रगड़ स्नान। 4 से 5 के बीच में। हाँ, अच्छा। दूध दही घी मध वगैरह। हाँ। ओहि कालमे जतेक भक्त एहिठाम आयल रहै छै सब महादेवके रगड़ै छै। ओहि रगड़लासँ शारीरिक मानसिक जे कष्ट रहै छै महादेव घीच लै छथिन। तैँ हमसब आम पब्लिकके एहिमे शामिल करै छी। फेर बैस कऽ लोक पूजन देखलक, श्रृंगार भेल, आरती भेल, भण्डार सब एहिठाम बैस कऽ खाइ छै महाप्रसाद। तखन सोम दिनके आयल 4 बजे। आ ई जे कहलहुँ हेँ जानकारी लै लए, मंगलवार से रविवार तक कखनो आयल तऽ हम सबटा बुझा देब। स्पेशल यदि अहाँ सब लोकेशन में अबै छी और तऽ कहबे केलथि जे सोम के 4 से 5 में हिनकर पूरा श्रृंगार होइ छै। पूरा नॉर्मल जते अहाँ छी श्रद्धालु छथिन जे दूर दूर से अबै छथिन अपन संकल्प के संगे। प्लस दूगो चीज हमरा सबके एहिठाम से ज्ञात भेल, जेनाकि हरेक मंदिर हमसब पारसमणिनाथ जाइ छी, उगना महादेव जाइ छी या अहाँके माता रानी के दरबार कोइलख या उच्चैठ जाइ छी, तऽ कहीं ने कहीं किछो शक्तिपीठ में एहन फेमस होइ छै, भले 1953 के स्थापना रहै या 2000 के स्थापना रहै या तत्कालीन व्यवस्था रहै, भले ओ जे भी शक्तिपीठ के अखन होइ छै आए दिन होइत रहै छै, तऽ एहिके प्रत्यक्ष प्रमाण के आवश्यकता नहि होइ छै। और तऽ प्रत्यक्ष के प्रमाण के आवश्यकता नहि होइ छै। प्लस हमरा सबके जिज्ञासा रहैया जे आबैवला फेस्टिवल अहाँके शिवरात्रि के छै, तऽ अहाँ सब यदि एहि लोकेशन में छी, ई जे कहबे केलहुँ हमसब श्री श्री 1108 एकादश महादेव स्थान मंगरौनी कुट्टी मधुबनी। प्रसाद को ऐसे नहीं चढ़ाना, सटा करके ले लेना। प्रसाद पूरे पूरे सटाइए, पन्नी को सटाइए, हाँ ले ली। एहिमे देखियौ, नहीं देखने छी तो ओहि काज जाउ, ओहि काज जाउ ने, एहि जगह जाउ। एहिठाम 5-10 मिनट समय देबै तखन जानकारी हैत। तखन हम एकटा देखबै छी से देखू। जी जी। एहिमे बजरंग बजरंगबली के उड़ै छथिन। पहाड़ो छै, जतऽ से उड़लखिन हेँ ओ जगहो छै, आ बजरंग बली पहाड़ लऽ कऽ उड़ै छथिन। पहिले जेना ई कारी देखै छियै ने, एनाहिए पहिले कारी छलै। ई सब चीज 2000 ईस्वी से वर्तमान तक जय महादेव के जे रूप छनि ओ रूप एहिमे प्रकट भऽ रहल छै। इएह देखै लए देश विदेशसँ लोक अबै छै एहिठाम देखै लए, किया तऽ नहि एहन महादेव कतहु देखने हेबै आ नहि ई चमत्कार कतहु भेलैए एतऽ कोनो ज्योतिर्लिंगमे, नहि शिवलिंगमे, जे एहि एकादश रुद्रमे भऽ रहल छै। एहि लए कहियो एक दिन सब टीम आयब एहिठाम अनदिना बुझाओ देब आ सब संगे संगे कहबे केलहुँ हँ जे हम बहुत चीज अजूबा अजूबा छियै जे दुनियामे दर्शन नहि होइ छै। ठीक छै, तऽ कहबे केलहुँ कि हर जगहके फेमस होइ छै, हर लिंगके अपन एगो खास करके एपिसोड मन की बात मिथिला समाचार के टीम कोशिश करैए एगो नया पीढ़ी से दर्शन करैके नया संस्कार और एहि शक्तिपीठ के जे लोकेशन छै, हम कहबे केलहुँ मधुबनी के लोकेशन छै, मधुबनी जिलाके रेडियस से 6 किलोमीटर के रेडियस में छै। ई हमर सबके मौजूदगी रहै एहिठमा श्री श्री 108 1108 एकादश महा मंगरौनी में कुटी पर। ओम नमः शिवाय जी कहबे केलथि बाबा पूजनी साहब जे 11 बेर यदि अहाँ 108 बेर यदि स्टेबल करो लिया कहबे केलहुँ जे 1108 बेर यदि अहाँ ओम नमः शिवाय के जप लै छी 108 बेर के फल भेल। लेकिन लेकिन क्लोजिंग हमसब एहि वर्ड के करब जे अहाँके ओम नमः शिवाय ओम एकादश रुद्राय नमः, यदि ई वर्ड यदि अहाँ कहै छियै तऽ 108 बेर जे अहाँके संकल्प यात्रा जे रहैए ओम नमः शिवाय के फलके ओ 1200 बेर अहाँके ई फल भेटत। यदि ई मंत्र एहिठमा अयलाके बाद, ई लोकेशन पर अयलाके बाद ई मंत्र चेंज भऽ जाइ छै। जय मिथिला जय समाज अपन वाणी के विराम लै छी। हमर सबके लोकेशन है अहाँके श्री श्री 1108 एकादश रुद्र महादेव मंदिर के मंगरौनी कुटी के लोकेशन यऽ। फेर हमर सबके यात्रा छै अखन डिप्टी सीएम के, भूतपूर्व डिप्टी सीएम तेजस्वी यादव के प्रोग्राम सेहो छै। तऽ हमर सबके टीम हमसब चलै छी आगूके लोकेशन लेल। तहे दिलसँ जय मिथिला जय समाज, धन्यवाद।